साथी सब सवेरे सवेरे अहाँ सब गोटन के दरभंगिया भाभी के फेसबुक में और यूट्यूब चैनल में स्वागत या। तो गाइस आइ जे छै सवेरे सवेरे देखिए हम सोचलहुँ खाना में जे छै आइ की बनायब, तऽ आइ जे छै बहुत ही टेस्टी करैला फ्राई बनायब और एहि करैला फ्राई में की सब डालबै से देखायब। तऽ देखियौ अखन जे छै करैला हम उबालि लेली और बिया के पीस रहली। कते लोक करै छथिन कि करैला के बिया के जे छै निकालि कऽ फेक देलक कि नहि देबै, लेकिन हम जे छै जहन अहाँ विटामिने निकालि देबै तऽ स्वाद केना बढ़तै। आओर एहिमे देखियौ लहसुन आओर साथमे ई छै आम, कच्चा आम अखनके सीजनमे, अखनके सीजनमे जे छै आम तऽ बहुते फड़ल छै। केलामे जे छै आम जे देबै तऽ बहुत ही टेस्टी सब्जी, ओकर सब्जी भी बनै छै आओर करैला फ्राई। तऽ आइ देखियौ हम बिया पीस कऽ आओर आब हम पीसब लहसुन और अहाँ सबके देखायब कि आइ हम केना केना करैलाके फ्राई बनेबै और बहुत ही टेस्टी बनतै। चैनल पर नया है तो जरूर सब्सक्राइब कर लेब। और सवेरे सवेरे के तो गुड मॉर्निंग कहनाइए भूल गेलहुँ, सब गोटाके गुड मॉर्निंग कहै छी। अरे बाप, तऽ देखियौ आब होइ छै कि आब तऽ मिक्सीके समय आबि गेलै तऽ कते गोरा मिक्सी। और बताया आइ जे छै हमर ब्लॉग के चलबै छै पता या हमर दीदी, कियाकि हमर दीदी ब्लॉग चलै छै। सब बच्चा सब स्कूल चलि गेलै और हमर दीदी ब्लॉग चला रहल है और पहिल बेर ब्लॉग चलाबै, पता नहि कैमरा केना चलेतै, ओ तऽ देखैके बाद अहाँ सबके पता चलत। कैमरा चलबै आबू दीदी, चलबै आबे हो दीदी। हमर बोले नहि छै कि बस हँसि रहल है कि आइ फर्स्ट बेर हमर दीदी कैमरा चला रहल है। तऽ हमर सासू माँ जे छथिन कोई भी चीज मीट मछली हो या सब्जी हो बनाबै छथिन तऽ सिलवट पर ही मसाला पीसै छै। आब तऽ अनेको रङ्गके जे छै देखियौ, जेना जेना समय बदलै सब चीज बदलि गेलै। कियाकि सुबह 6 बजे देखै छियै और हमर बाग बगीचा देखियौ सवेरे सवेरे कते नीक लागि रहल यऽ। से नहि छलै आरो छलै ने, छलै एतबे किया देलियै और देखियौ। तऽ गाइस अखन जे छै आमके चटनी भी अहाँ सब जरूरे खाइत हैब, जिनका जिनका यानी गाँव से छै, गाँवमे रहू या शहरमे रहू, आमके चटनी खाइमे अखन बड्ड नीक लागै छै। और दीदी हमर कैमरा चलबै छै तऽ हँसियो लागि रहल है हमर। आब देखियौ हम पीसै छी प्याज। प्याज जे छै थोड़ा छिछलैत रहै छै सिलबट पर, कते गोरा जे छै ओहिना सिल पर अथी मतलब पीसलक नहि और कड़ाहीमे जे छै ओहिना भुजि देलक। तो जल्दी जल्दी भुजि दै छियै ताकि जल्दी से बनि जाय। देखियौ कते जल्दी पीस रहल है, छिछलै छै नहि तऽ पिसा जाइ बनाबै लए कहाँ सब बनेबै। तऽ गाइस अब हम आ चुकल छी चूल्हा के पास, जेकि चूल्हा जे छै आइ हम बाहर में ही पजारली हँ क्योंकि बहुत गर्मी छै और जब जरावन छै तऽ गैस के उपयोग करै से की फायदा। ताहि दुआरे देखियौ हम चूल्हा पर जे बना रहल छी धूप बहुत छै, यानी कि अखन 8 बजि रहल है लेकिन एते धूप छै जे लागै छै जाहिमे पूरा दिमाग एकदम गरमा गेल। लेकिन चूल्हा पर जल्दी जल्दी बनि जायत ताहि दुआरे फटाफट हम बना रहल हँ। देखियौ दालि चावल बनि कऽ तऽ हम रेडी भऽ गेलै। और पता है गाँवमे हमसब जे छै दालि केना छौंकै छै आइ अहाँ सबके देखाबै छी। ई देखियौ नहि तऽ दालि फ्राइ सब खाइ छै लेकिन गाँवके आइ दालि केना फ्राइ होइ छै ओ देखाबै छी। देखियौ हमर दालि जे छै यानी कि दालिमे छौंकै छी केना। देखियौ ई छै सूखल मिर्च और साथमे लहसुन न कोइ मतलब अनेको रङ्गके कते होइ छै जे फ्राइमे टमाटर वगैरह फल्लाँ चिल्लाँ बहुत सारा दऽ कऽ आइटम जे छै फ्राइ करै छै, तऽ ओ तऽ भऽ गेलै देसी खाना यानी विदेशी खाना। और आइ देखायब कि ई जे छै बिहारी खाना केना बनै छै। तो गाइस देखियौ पाकि कऽ रेडी भऽ गेलै और ई छै बिहारी दालि तड़का यानी दालि फ्राइ। जे सब गाँव से है पता है हुनका सबके। और अखन प्याज हम भुजै लागे छै जब तक हम मसाला भुजबै हम भी पकि जेबै रौदमे। तो गाइस प्याज जे छै पकि गेल और एहिमे जे छै देखियौ आम के लहसुन और बिया जे पीसने छलियै ओ सारा डालि देबै। ई सब दै से ने थोड़ा स्वाद बढ़ि जाइ है करैला के। अखन के सीजन में आम जे छै दै के चाही करैला। गाइस चूल्हा मतलब एक गरम भऽ गेलै ताहि दुआरे सब किछु तऽ बचते रहै छै। हम सवेरे 8:15 से जल्दी भऽ जाए, चावल दालि बनाबैत बनाबैत जे छै धूप बहुत खुलि गेल। आब हल्दी, ई छै मिर्ची। मिर्ची अपना हिसाब से तीखा खा सकै छै, लेकिन हम तऽ कनि तीखे थोड़ी चटपटा, कियाकि करैला चटपटा रहै छै तऽ ठीक रहै छै। साथमे नमक। ये देखिए, अब इसको हम अच्छी तरह से भूजेंगे जब तक लाल नहीं होगा। तो आप लोग जो है बने रहिए, कहीं जाइएगा नहीं। गाइस धूप से हम हो गए परेशान। मसाला इधर भुजा रहा है, देख रहे हैं। आज जो है ये करेला के साथ साथ बिल्कुल हम भी पक रहे हैं कुछ बनाने के लिए जो है। और ये देखिए मेरी कैमरामैन जी वही बैठे हुए हैं, वही चला रहे हैं कैमरा। हमारे दीदी आज कैमरा चला रहे हैं और आंगन में आज खाना हम बना रहे हैं, क्योंकि बहुत ही गर्मी है तो आज सोचे बाहर ही बना लेते हैं। तो गाइस I जे छै करैला फ्राई हम केना बनाबै छी। अखन देखियौ मसाला हम भूजि के तैयार कऽ रहलहुँ हन और धूप से जे छै पूरा ही एकदम पकि गेलहुँ, पसेना पसेना भऽ गेलहुँ हन। देखै छियै अखन देखियौ हम मसाला भूजि रहलियै। अब कोनो चीज करबै मेहनत नहि करबै तहन तऽ मानि लिअ केना हैत। ताहि दुआरे बिना मेहनत के किछु नहि छै, ओ चाहे खाना रहै या कोइ काम रहै। फटाफट ताहि दुआरे जे छै हम गोइठा भी ठोकि कऽ राखै छी। चिपरी पर भी खाना बना लेलहुँ, यानी कि एकरा गोइठो भी कहै छै, गाँवमे चिपरी भी कहै छै। अहाँ सब की कहै छी से जरूर बतायब। फिलहाल जल्दी जल्दी हम बनाबै छी, अहाँ सब बनल रहू ब्लॉग में। तो गाइस मेरी दीदी कितना दूर से कैमरा चला रही है, देख रहे हैं करीब, अब धीरे धीरे आ रही है। इनको भी धूप लग रहा है। अरे कि धूप सही में बहुत है, बहुत कड़ा धूप है। तो गाइस मसाला हो गया रेडी। देखिए जिस तरह एकदम चाहते थे मसाला लाल हो, उस तरह लाल हो गया। तो देखियो मसाला तैयार अखन गरम छै। इम्हर देखियो शरारत, बच्चा सबके शरारत। तो चलू फटाफट अखन करैला हम डालै छी। हाथ पकतै ताहि दुआरे जे छै हम चम्मच लऽ लेलहुँ हन और चम्मच से जे छै एहि तरहसँ देखियौ कि एहि तरहसँ जे छै फ्राई करबै तऽ पूरा ई सीझल छै और ई बढ़िआँ छै। तो गाइस देखियो करैला फ्राई बन के रेडी हो चुकल है और देखियो कते बढ़िया से हम फ्राई के लिए। देखियौ कते बढ़िया फ्राई भेलै हन करैलाके। अहूँ सबके खाइके यऽ कमेंटमे जरूर बतायब। आओर जे भी अगर बनाबै चाहै छी तऽ घरमे एहि तरहसँ बनाउ, बहुत ही स्वादिष्ट लागत खाइमे। तऽ साथी सब, अब बहुत धूप लागैए आओर हमरा बाँकी छै, आब आब जे छै हमरा वीडियोमे कट करे पड़त, ताहि दुआरे जे छै अहाँ सब अगला ब्लॉगके इंतजार करब। एहि तरहके नीक नीक ब्लॉग लऽ के आयब, घरके शूटिंगके भी वीडियो बहुत जल्द मिलत। तब तक के लिए जय मिथिला, जय मैथिली।